आइ के दिन में ककर घर में कथी नहीं बनल होते, आ हमर घर में कतौ कुछो नहीं है। कहली कम से कम मौसो लाबि देती, छोड़ा के बना के खिया देती। एक भोरे निकलल है, क्या नहीं गेलिए, गेले तऽ अपन अथी करे होली मनबै ला। सरदुआ सब दिन के ओहिने के ओहिने रहि गेल, कहियो नहि नीक बनतै। कहली 4 रुपया देबो करती तऽ अपना लए लैती। होलीमे सबके धिया पुता खेतै, हमर धिया पुता हे हरू हेतै। माय माय गई। हाँ। कहलिए कि खाय ला दे ना। आँय? खाय ला की बनेली दे ना हमला। खाय ला? हाँ, ला ना माछ भात ला, ला जल्दी ला। देखी ने तान बेटा रे कहै छी। की भेलो, तू किया कानै छी? की कहियो, तोहर बाप तऽ एक भोरे घर से निकलल छौ, अखनी तक नहि एलो या। गो तऽ एहिमे काने वाला कोन बात है? कन किया कानै छै? आइ कतौ एतै बाबू। बाबू कतौ हेतै ओ तऽ बुझलियै, लेकिन घर में खाय लए कुछो नहि है। कुछो नहीं है? नहीं है। ताहि के मतलब तू कुछ नहीं बनेली घर में खाय ले? कुछो नहीं खाय ले, कथी बनैयो? कुछो लाइबो के नहीं देलो है जे बनेबै। कुछ नहीं आनि के देलकै नहीं? काल्हि काल्हि ओकरा हम कहि देने छलियै से होली छियै ये, सामान सब लाबि देब। तऽ जखनी नशा से उतरल छलै तखनी कहलकै ठीक है लाबि देबै। सब दिन ने बाबू ओहने के ओहने लग गेलै। आइ होली दिन, आइ होली के दिन छै कन, आइ ककरा घर में की ने बनल है कन। आ हमरा घर में एखन तक आँचो ने फूकेले। कथी करबी रे बेटा, वएह चाउरे जाइ छु से दालि भात बना देबो खा ले, और की करबो? सबके घर में माछ बनले, माछ बना देना। कतौ से मुँह से दिक्कत गए से मांगियो ले जब के दिन में की कहते, केहन है थू थू करते। कतौ से जुगाड़ करना, हमरा माछ भात बना देना, हम नहीं रहबो भूखल। बाबू एतो ना तो कब लाइव देलो। अया बाबू एले। बजर बाबू। बाबू हो। आइयो। अगियारा के आ की पियल पाइ छल, आ घर में मौस लाइव देती, कनी लाइव देती, कुछो कुछो तऽ नहीं होय। हे मगी के कहले? आइ के दिन में लोग क्या प्रकार बना के खाए है, हमर घर में एको प्रकार नहीं है। बाबू पाइ दाग ना, हम आने जाइ छै मुलगा। ए हटा दियौ, हट दियौ। से यौ कनी मनी पाइ दियौ ना, मौस ले लबै छी। की कहले? कनी मनी पाइ दऽ दियौ ना। ए हमरा पास पैसा कहाँ से छौ? हमरा अपने दारू पियला पैसा हेबे नहीं करे आय, आ तोरा हम कहाँ से दियो? ए ई किया ने गाना तू बेच लेले? ई गहना केना बेचलियै? ई गहना थोड़ी सुहाग के निशानी बेच लेबै। एकटा तऽ छै ओ बेचलियै। मैं शराबी नहीं। ओ बाबू, ओ। मैं शराबी। ओ बाबू। पीने वालों के दिल में खराबी नहीं, मैं शराबी नहीं, मैं शराबी। यो पाइ दियौ ने ए, यौ। जे, पीछे हट, पीछे हट, पीछे हट, पीछे हट। की समझ लिया रे? हैं? की समझ लिया? यौ ये न सुनू न, बच्चा हे हरू हेतै, दऽ दियौ न पाइ, जाइ छी मौस लऽ लेबै। नहि कुछो आरो करबै, नहि करबै 10 प्रकार, एके प्रकार करबै। ए मोगिया दऽ दियौ न यौ। हम्म? तुम जो कहेगा वो बात चलेगा हैं? मैं इस घर का मालिक हूँ, इस घर का मालिक मैं हूँ। बाबू जो मैं करूँगा वो करेंगे। बाबू तू ओना नहीं कराना। ए हट के रहो। छोड़ दे ना। ओना नहीं कराना। खाना पहले आओ खाना। खाना कतऽ से बनते? तू आइने के लिए कुछ देला तो खाना कतऽ से बनते हैं? क्या खाना नहीं बना है? नहीं, हम नहीं भूखले खाइले छी अखन तक, हमरो नहीं ए देला। मांगी चल सब फाड़ दूंगा। ए कतऽ से दिए बना के? नहीं चले ये कुछ। मैं चल सब फाड़ दूंगा बाबू। सबको। नहीं चले ये कुछ। बाबू सबका फेंका ना। तुमको बाबू। बना के दिए। बाबू सबका फेंका ना तू। ए हट के रहो। ए तू खाना काहे नहीं बनाई रे? नहीं चले कुछ, खाए की जो बना रहे। खाना काहे नहीं बनाए? आइयो के दिन में की कर दिए? दाल भात बना के रख देती आय। हम्म। आय ओए खैतियै आइ तोरा हम भूत उतारि दै छियौ बाबू ए हट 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 ए मौगी हम कहाँ किछो केली से ए भूत आ उखाड़ि लेबो के रे हम कतौ से बनैतियै के खाना बुझाइ? से बाबू, कतौ- भूत के भूत के बाबू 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 नहीं मारा घर में आइ क्या समझ लिया गे ए बाबू बाबू तो हम पैर पकड़े जा बाबू ने मारा मैं अकेले मारा ना बाबू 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 नहीं मारा ना बा घर में खाना कहने बनेला बाबू हम चोरी करके बनैतियै खाना क्यों नहीं बनाया ये छोड़ दू नहीं ये नहीं मारू नहीं गोर लगे छी छोड़ दियो नहीं लाबो माछ मांस कुछ मंजूर छे लेकिन हमर बेटा के नहीं मारबो आर बेटा हाँ ए ए नहीं खेबै कुछ पूरे दाल भात खा लेबै मंजूर है ए आई ले ए जाओ ले ए लो से आई ले ए ए बाबू आई ले बाबू ए बाबू कदला पे के जा भाई को बर्बाद कर दूंगा बाबू। मैं बाबू छोड़ दियो ना घर तो वैसे भी बर्बाद करिए देना भाई को मैं बर्बाद कर दूंगा बाबू बाबू तू समझे के कोशिश करा ना बाबू कदिला घर के सामान सब छीटे जा बहुत गेल अहाँ के होली मन गेल ना छोड़ दियो ना हम सब नहीं मनेबै होली बाबू हटा माय गे माय गे माय गे मर गेली गे मर ओना गेली नहि गे मर गेली बाबू बाबू ये माय गे बाबू छोड़ दाओ ना जाइ छै दौड़ बजबै लागल मैं तो मार देते मैं के गे my गे my कते लेट भऽ गेल हमरा खाना बनबैमे ई खसीके मीट कखन बनतै आ खसीके मीटमे तऽ बहुते टाइम लगै छै आ कोन दिन कोनो मेजबान जे चलि एलै तऽ कथी देबै हम जल्दी जल्दीमे खाइ लए ये चाची है की भेल बौआ? ये चाची हमरा बचा लिया ये ए, की भेल कनै छै कैला ये चाची हमर बाबू पी खा के एले हन हाँ। मैयो के मार रहले हमरो मार गे रहले my गे my झगड़ा तगड़ा भेलै की ये पता नहीं ये बहुत पीने है ये ये चलू तऽ ये कर चालू नहीं ये चाची my God ये my God ये छोड़ दिया गे ये my God ये my God ये my God मर गेली गे ये my God ये my God छोड़ दे ना ओ बाबू ओ बाबू छोड़ दे ना ए भैया बाबू अरे तनको लाज शरम नहि होइया की अहाँके घरवाली के जे मारै छै उठू ये दीदी उठू ए रे गे मैं हम देह में भिड़िए सब खाना के फाड़ भिड़िए दूंगा मैं हाँ ये भैया अहाँके कनिको लाज शरम है कि नहीं है आइ पबनी तिहार के दिन अहाँ भाभी के एना के जे मारै छियै हाँ कोन ए गलती छै कहू तऽ हमरा से मुंह लगत आय जी खींच लेबै रख लक मुँह लगली कनिया देखो की कहै छै खाइ ले दै लए हम कतौ से खाइ ले दिए घर में कुछो रहतै तब ने खाइ ले दिए घर में कुछो लाइब के देलकै हाय न आ तब हमरा मारै छै उल्टल हम कहाँ से लागे दियो आय भैया सुनू बाप कमा के देना होगा सुनू बाबू। अहाँ जे बियाह शादी कर लिए बाल बच्चा जन्मे लिए तऽ फर्ज अहीं के है ना कतऽ से आनि के देबै नहि देबै से अहीं के है ना जिम्मेवार है ए घेछिया के छियै बजेलौं अहाँके बीच भाभी में छियै हम के छियै अहाँ दीदी के जे एहन मारि मारली अभी हम थाना फौजदारी करि देबै तऽ कथी रहत अहाँके इज्जत हमरा अपने दारू पियला पैसे नहीं है एकरा अच्छा। पैसा कहाँ से अहाँके दे? दारू पियला पैसा रहैत रहैया आ नहियो रहैत रहैया नहि आ पियला घर में बाबू। कनिको कथी आनै के पड़तै नहि आनै के पड़तै नहि। से नहि सोचै छियै हैं आइ खुशी के दिन में अहाँ एहन अथी उदान मचेने छियै यहाँ तो हमर आइ जीवन कनिया है हमरा एकटा बात कह हम कतौ से लाइब के दियौ ओकरा खाइ लए से कह नहि होय तऽ अहीं बैठ रहू घर पर चूड़ी पहन के दीदीए जेतै अपन करेला देखो तोरा दिला शरम नहीं होया तोरा भावो भ के एहन एहन बात कह ए छोरा अरे छोरा अरे तोरा चार फायर ओइ बच्चा के कोना के मारने छै हाय कनिते गेलै बेचारा बौआ कथी सोच कथी हेतै ओकर मन में कि हमर चुप बाप मतारा रहो, के झगड़ा चुप करे हमर रहो। बाप मतार के पीटै छै हमरा घर के मैटर में यहाँ बज नहीं सकै छी हक छै बजै के समाज के हक रहै छै बुझलियै ना समाज के अभी हमर अहाँ भैंसुर नहि रहतै तऽ गोलेबै आय देखा आय की गोले औरत के कहियो कमजोर नहीं समझो की गोलेबै की गोलेबै कनिया वह बजे खाती देखलियै धले समेटा अहाँ के की कथी कथी लगे अहाँ हमरा मारि देबै हां हाथ लगा के देखू हम्म निकल जाओ अंगना से बाबू। अहाँके नहि बजेलहुँ हन हम बाबू हम केना निकलू निकलू अहाँ जे मर्द कमा के नहीं दै छै औरत के से मर्द के कोनो काम नहीं छै जगह नहीं जगह करा ना हाथ हम होली गबे जाइ छी कतऽ जेबक तू आय दलान पर जाइ छी ए, इएह ना पीबक तऽ तोहर बेटा पर की प्रभाव पड़ता बाबू धिक्कार है यहाँ मर्द पर बेटा हमर बर्बाद भऽ जाइ छै आवाज भऽ जाइ कोनो मतलब नहि बौआ रे तू ओनिए रह मार तो जाइ छै होली जा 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 बात जा जा जल्दी सेवा मंठा पर लाली लाज शरम पचल मर्दावा कहीं क्या शोभे सेवा इज्जत बुरा के राख देने छै सेटअप एयर सेटअप देखू ना पचल खसुआ आइ जेना तेना जे होली होइ छै होइ छै काल्हि कि हम ई मर्दबा के घर में हम नहि रहबै काल्हि से चल जाइत रहबै नैहरा देखो दीदी अहाँ के आवाज उठबऽ पड़त ई नहीं कि मर्दबा के पाँव नीचा में अहाँ रहबै औरतों के हक होइ छै अपन हक के लागी लड़े के से तऽ पता छै ना अहाँ के हँ, से तऽ था कनिया घर में मौस बनल छ हाँ बनल छै दीदी तऽ जान एकरा कनि बौआ के दऽ दिह खाइ ले एकरा मात्र केला दीदी अहूँ चलू ना अहूँ खायब हम तऽ कुछो खा लेबै रौत नहीं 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 अहाँ चलू हमरा घर में बहुते बनल चलू बनाइते छलियै हम ताले में बौआ चलि एलै कनिते देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब आय आइ हमर बाबू दारू शराब पी के आइ होली के दिन में देखलियै कते बड़का नाटक केलकै अयो ककरा घर में ने होली के दिन में खुशी से रहे कर आइ देखियौ हमरा घर में एते ने हर होर मचा देलकै हमर बाप पी खा के ई सब हेनाइ जरूरी छलै अरे दारुए शराब पियै छी तऽ लिमिटमे पियू आ ओनाहितो सरकार दारू शराब पर बन्दी केने छै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दारू शराब पीलासँ ओनाहितो घर परिवार टूटि जाइ छै कखनो जुटै नहि छै।